जी नमस्कार। हम अरुण कुमार छी, डीजीआरपीएफ। अहाँ सब लोकनि के नमस्कार। हम धन्यवाद देबऽ चाहै छियनि राहुल जी के, मणिकांत जी के, कि हमरा ई अवसर प्रदान केलथि जे आइ अहाँ सबसँ गप भऽ रहल है। और बात भेलै जे कोन विषय पर बात हेबाक चाही, तऽ आइ काल्हि सब आदमी जे छै से सिर्फ कोरोना पे बात कऽ रहल छै। तऽ एकरा एहन डिसरप्टर छै अपना सबके लाइफ में कि एहिसँ हमसब बचि नहि सकै छी। और चूँकि हम एखन जे पद पर छी डीजीआरपीएफ में, ताहिमे लगातार ट्रेन के बहुत महत्वपूर्ण भूमिका छै। ट्रेन के संचालन बंद कयल गेलै पहिल बेर, जे छै एक दिन से बेसी बंद भेलै भारत के इतिहास में, और काफी दिन तक बंद रहलै। और बंद केनाइ आसान छलैया, ओकर दोबारा संचालन करेनाइ अपना आप में बड़का चुनौतीपूर्ण काज छलैया। लेकिन धीरे धीरे जे छै से हमसब शुरू केलिए। हालांकि जखनो बंदी रहे, पार्सल ट्रेन चलैत रहे, लेकिन श्रमिक स्पेशल जखन चलाबऽ लगलियै तऽ कई तरहक चुनौती एलै। और ओहिमे हमर पूरा आरपीएफ जे छै से ओ ट्रेन के एखन चलाबऽ में, धीरे धीरे ओकर संख्या बढ़ाबऽ में चुनौती से लगातार जूझि रहल छै। तऽ एहि परिस्थिति में, एहि स्थिति में ई एकटा सामयिक टॉपिक छै जाहि पर कि हम सोचलहुँ जे बात करी। तऽ सबसँ पहिने तऽ ई छै जे बहुत किछु अहाँ सुनने हेबै, लेकिन हमसब बिल्कुल फर्स्ट हैंड जे छै से एकरा फेस कऽ रहल छी। आइ के तारीख में हमर 100 से बेसी आरपीएफ के जवान जे छै से कोरोना वायरस से संक्रमित भऽ चुकल है। पहिला आदमी जखन संक्रमित भेल रहे तऽ बहुत जवान सबमे जे छै से एकटा हदस डर जे छै से भेलै जे की भऽ रहल छै। और शुरू के 10, 11, 12 के नंबर में कतबो समझेलियै, लेकिन ओकरा जे छै से लगे जे आब कोरोना भेल मतलब कि आब मरब। लेकिन संजोग से जे छै से बहुत ज्यादा सिम्टम नहि रहे, ठीक से ओकर सबके देखभाल भेलै। और जेना किछु लड़का सब बिल्कुल ठीक भऽ के निकलऽ लगलै ओहि संकट से, कोरोना पॉजिटिव से कोरोना निगेटिव भऽ लगलै, तखन लोक सबके हिम्मत बढ़ऽ लगलै। और आइ जे छै 100 में से करीब 30-32 टा लड़का जे छै से बिल्कुल स्वस्थ भऽ के जे छै से ओतऽ से निकलि गेलै। आब ओकर सबके वीडियो बना कऽ हमसब पठा रहल छियै बहुत ठुमा, ताकि लोग के भरोसा होय जे बचऽ के सबटा प्रयास करऽ के छै, सबटा कोशिश जेना बतायल जा रहल छै सबटा करऽ के प्रयास करी। लेकिन यदि तैयो यदि भए जाइ छै तऽ कोनो एहन चीज नहि छै जकरा लेल कि एते घबरायल जाय। ई भऽ रहल छै, लोग ओकरा से स्वस्थ भऽ के निकलि रहल छै। आ संजोग से अपना देश में जे छै से फैटेलिटी के रेशियो जे छै से बहुत कम छै। 100 में मुश्किल से 3 लोग के मृत्यु भेलनि हेँ। ओहू में से ओ लोग छै जिनकर की एज बहुत छलनि हेँ या हुनका दोसर कोनो बीमारी छलनि हेँ, ताहि कारण से हुनकर डेथ भेलनि हेँ। तऽ ई फर्स्ट हैंड एक्सपोजर से एखन जे बहुत सारा मजदूर सब जा रहल छै, ओहू सब में लोग संक्रमित छै, तऽ ओकरा कारण से हम कहि सकै छी जे शुरू के जे भय छै ओ भय खत्म भेलैया लोग में। आ तहिना हम अहाँके आश्वस्त करऽ चाहै छी जे एहि भय से पहिने जे छै से मुक्ति हमरा सबके भेटबाक चाही। आर जतेक प्रयास सरकार कहि रहल छै सबटा अहाँ करू, सोशल डिस्टेंसिंग करू, हाथ बार बार धोउ, मास्क लगाउ, सबटा चीज करू, लेकिन डरू नहि कि जेना संख्या बढ़ल जा रहल छै ओना आइ नहि काल्हि भऽ सकै छै बहुत आदमी प्रभावित होय, लेकिन प्रभावित भऽ कऽ साफ साफ ओहिसँ निकलि जेतै। ताहि दुआरे ई बहुत महत्वपूर्ण छै जे ई जे फेनोमेना छै जे भेलैया, ई आइ तक कहियो एहन नहि भेल छलैया। एकटा किताब इजरायली लेखक छथिन युवल नोहा हरारी, ओ सेपियंस एकटा किताब लिखने छथिन। 3 टा किताब के सीरीज छै। पहिल जे सबसे बेसी महत्वपूर्ण सेपियन किताब में जे छै से मनुष्य के जे छै मैनकाइंड के पूरा इतिहास के लिखने छै जे जखन अपन सबके पूर्वज जे छै से शिकार करैत रहे, पत्थर युग रहे, तखन से लऽ कऽ आइ तक कोन कोन मानव जाति पर जे छै से समस्या एलैया। लेकिन संभवतया ओहि सब समस्या से सबसे विकट समस्या एहि दुआरे जे छै कि पूरा के पूरा विश्व जे छै से एक संक्रमित भेल छै, कोनो पार्ट एहन नहि छै जे एहिसँ बचल छै। तऽ निश्चित रूप से जे छै एखन तऽ 50-52 दिन भेलैया, और जे लागि रहल छै जे किछु महीना आर ई संकट जे छै से जारी रहतै। ई संकट जारी रहला के बाद के जे स्थिति हेतै ओकरा बारे में कि सबकिछु ओहिना भऽ जेतै जेना कि लॉकडाउन से पहिने रहे, जाहि दिन जनता कर्फ्यू लगलै ओहिसँ पहिने हमर सबके जेहन जिंदगी रहै, या ओहने जिंदगी विश्व में वापस हेतै? संभवतया एहिमे बहुत लोग के शक छै कि शायद आब एना नहि हेतै। दुनिया बदलतै, दुनिया के बदलऽ पड़तै। कियाकि बहुत सारा चीज अहाँ देखबै जे दुनिया में जे इतिहास में चेंज भेलैया, किछु पॉजिटिव किछु निगेटिव, ओकर प्रभाव जे छै से बहुत दूर तक पड़लैया। जेना पॉजिटिव चीज में अहाँ देख लिअ कि मोबाइल छै, 95, 96, 97 में ओ बड़का बड़का जे छै से लऽ कऽ प्रमोद महाजन जखन बात करैत रहथिन मोबाइल फोन के, तब के बुझैत रहे जे 20 साल के अंदर में जे छै से हमर सबके लाइफ के एकटा अभिन्न हिस्सा जे छै से मोबाइल टेक्नोलॉजी, इंटरनेट आ कम्युनिकेशन टेक्नोलॉजी जे भऽ जायत। लेकिन भऽ गेलै सबठुमा, गाँव से लऽ कऽ सबठुमा जे छै से ओ भऽ गेलै। एकटा पॉजिटिव चेंज भेलै, बहुत निगेटिव चेंज सेहो छै। जेना याद करियौ 1934 में जे छै से बिहार में बड़का भूकंप आयल रहै। एखन प्रधानमंत्री जी जे संबोधन केलखिन ताहिमे भुज भूकंप के बात केलखिन कि भुज में जे भूकंप भेल रहै केओ सोचलकै नहि जे ओतयसँ पुनर्निर्माण भऽ सकै छै, लेकिन पुनर्निर्माण ओतयसँ भेलै और भूकंप के बाद सेहो चेंज एलै। तऽ चेंज एतै, परिवर्तन हेतै, लेकिन ओ परिवर्तन कोन तरह के हेतै ओहि लए यदि हम एखन हमरा पास बहुत समय अइ, यदि हम मानसिक रूपसँ ओहि चीज लए हम तैयार होइ तऽ ओ एकटा बहुत नीक चीज हेतै। एखन जे हमसब सरकारी विभाग में छी तऽ प्रधानमंत्री जी एक दिन ई कहलखिन कि ई जे अहाँ सबके खाली टाइम अइ एकरा बहुत चीज अहाँ एहन सोचने हैब जे हम करी रेलवे में, लेकिन नहि कऽ सकलहुँ किया जे बहुत लगातार हजारों लाखों के ट्रैफिक में ओ काज नहि कऽ सकलहुँ। यार्ड के मॉडिफिकेशन छै, बहुत सारा नया टाइम टेबुल बनाबऽ के छै, मैनुअल अपडेट करऽ के छै, ओ नहि केलहुँ तऽ ओहि काज के जे छै से आब अहाँ सब ओहि टाइम के उपयोग करू, ओहि काज के अहाँ सब जे छै से करू। ओहि कारण से जे छै से सब डिपार्टमेंट जे छै से नया नया चीज जे केलकैया ओकरे अहाँ जे छै से एकटा निचोड़ देखैत हेबै। आइ काल्हि जे माननीय फाइनेंस मिनिस्टर जे कहि रहल छथिन हर 4 बजे आबि कऽ, ओ बहुत सारा डिपार्टमेंट जे चेंजेज भेलैया कि लॉ केना चेंज करी, केना चेंज करी, ओकर जे छै से एकटा निचोड़ जे छै से हर 4 बजे जे छै से प्रतिदिन फाइनेंस मिनिस्टर हुनकर टीम जे छै से सामने में राखि रहल छथिन। तऽ तहिना जे छै से हमरा सबके एहि जे हमरा सबके टाइम भेटल है जखन हम घर में बैसल छी तखन एहि चीज के उपयोग करबाक चाही कि ई सोचला पर एकटा हालांकि गेस बात छै जे गेस केला के एकर बाद की हेतै, एकर बाद केना जे छै से दुनिया बदलतै आ ओहि दुनिया के बदलब में हम अपना के केना तैयार करी कि हम जे बहुत हमरा सबके सफर नहि करऽ पड़े। सफर तऽ लोकके करऽ पड़तै लेकिन बहुत नहि करऽ पड़े। ओहि परिप्रेक्ष्य में जे छै से मिथिला में की हेतै ओकरा बारे में जे छै से हमरा लागल जे हम किछु अपन थॉट्स अहाँ सबसँ शेयर करू, अहाँ सबके सब बात करू आ अहाँ सबके विचार सेहो जे छै से ओहिपर ली। तऽ सबसँ पहिल चीज जे हमसब देख रहल छियै जे आइ चारू तरफ अखबार में छै, सबठुमा छै, जे अहाँ माइग्रेंट लेबर्स के देखै छियै जे वापिस आबि रहल छै, ट्रेन से आबि रहल छै, बस से आबि रहल छै, ट्रक से आबि रहल छै, पैरे आबि रहल छै, नदी पार कऽ के आबि रहल छै, जेकरा जेना भेट रहल छै से वापस आबि रहल छै। ओकरा सबसँ हमर सबके लोग जे छै काफी बात केलिए जे किया एना भेलै। तऽ शुरू में तऽ ओकरा लगलै कि शायद किछु दिन एक लॉकडाउन के बाद ठीक भऽ जेतै आर ओकरा सबके खाना पीना के कतहु दिक्कत नहि भेलै। संजोग के बात ये देखियौ कि क्यों नहि कहलक जे हमरा सबके खाना के दिक्कत भेल फर्स्ट लॉकडाउन या सेकेंड लॉकडाउन तक। सबसँ बेसी ओकरा सबके जे छै से केओ आदमी यदि धोखा देलकै तऽ ओकर सबके ठेकेदार रहै, जे ठेकेदार लऽ के गेल रहै मेजोरिटी जगह पर ओ ठेकेदार ओकर साथ छोड़ि देलकै। अब केओ आदमी एतऽ से मद्रास गेल छै, महाराष्ट्र गेल छै, तऽ ओ ठेकेदारे ओकर जे छै से लिंक रहै, ओ लिंक के टूटला के बाद एकरा सबमे घबराहट जे छै से हुअ लगलै। एक तऽ ओ फैक्टर रहलै। दोसर फैक्टर कि लॉकडाउन के बाद लॉकडाउन जखन बढ़ऽ लगलै बहुत आदमी के हम इहो देखलियै, हालांकि खाना के दिक्कत नहि छलैया लेकिन मन में एकटा आत्मसम्मान छलैया कि हमसब भिखारी नहि छी, हमसब कामगार छी, यदि काज नहि बैठत तऽ केओ बैसा कऽ हमरा खुआत ई हमरा मंजूर नहि है। ओ चीज एकटा जे छै से सेकंड फैक्टर रहलै। थर्ड फैक्टर बॉम्बे समय हमसब देखलियै कि कोरोना के ततेक मीडिया में प्रचार भेलै, लोग डरि गेलै ई सब बहुत बुरी तरह से कि हम एतऽ रहब तऽ मरि जायब। तऽ ई सब फैक्टर के कॉम्बिनेशन जे छै तकरा भेला के बाद अहाँ देखने हेबै कि 1 तारीख से जखन ट्रेन चलनाइ शुरू भेलै तकर बाद सबसे ज्यादा लोग भगनाइ शुरू केलकै। और ट्रेन चलाबऽ के पीछे कारण ये रहै कि एकटा तऽ स्टेट चाहैत रहै कि मजदूर रुकै, मजदूर रुकतै तखने तऽ आगे इकोनॉमी चलतै, ताहि दुआरे रोकऽ चाहैत रहै, लेकिन बहुत से बहुत लोग भागऽ चाहैत रहै। ताहि दुआरे जे छै शुरू में कम ट्रेन चललै, आब जे छै से बेसी ट्रेन चलि रहल छै, जखन कि आदमी मेजोरिटी ऑफ आदमी कहि रहल छै हमरा नहि रुकऽ के, अहाँ ओकरा जबरदस्ती नहि रोकि सकै छी। तऽ ये एहिमे जे छै से ई जे पलायन भऽ रहल छै, एहिमे जे ट्रेन जा रहल छै, एहिमे बहुत सारा ट्रेन जे छै से मिथिला में जा रहल छै। दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, पूर्णिया, भागलपुर, सहरसा भरल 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 ट्रेन जे छै से जा रहल छै। ओनाहु हम आज डीजीआरपीएफ सहरसा में देखने छियै कि ओतऽ से सहरसा से पलायन करऽ लेल पंजाब आ हजारों हजारों लोग कोनो समय में अहाँ देख सकै छियै जे सहरसा के प्लेटफॉर्म पर छै से बैसल रहै आ गाड़ी के इंतजार करैत रहै। आ कई कई कतो बेर एहन भेलै जे भीड़ एते बढ़ि जाइ छलैया जे हमरा सबके स्पेशल ट्रेन जे छै से सहरसा से लगाबऽ पड़ै छलै मजदूर के बाहर पठाबऽ लए। ओ सबटा लोग जे छै से आब वापस आबि रहल छै और एखन बहुत दिनों तक ओ आदमी वापस नहि जेतै जेना ओ कहि रहल छै आ लागियो रहल छै जे एखन तुरंत ओ वापस नहि जेतै। ई तऽ एखन खाली मजदूर वर्ग छै, लेकिन जखन कोरोना के खत्म हेतै एहि बीच में जतेक एम्प्लॉयमेंट खत्म भऽ रहल छै, अहाँ सबके आइडिया हैत कि बहुत सारा प्राइवेट कंपनी जे छै से लाख कहला के बावजूद आदमी के नौकरी से निकालि रहल छै, ओकरा पे देबऽ से बना कऽ रहल छै, कई तरह के प्रेशर बना रहल छै केनाहु जे छै से नौकरी छोड़ि दिया। ओहि नौकरी के छोड़ऽ के जे प्रभाव जे छै से हमरा मिथिला के निम्न वर्ग, निम्न मध्यम वर्ग जे छै तकरो पर पड़ऽ वाला छै। बहुत सारा लोग जे हमर दिल्ली, बॉम्बे में, नजफगढ़ में, बुरारी में, बाकी सब ठुमा रहि रहल छथि, आउटस्कर्ट सब दिल्ली में, ओहू में से बहुत सारा लोगों के एहन स्थिति 1-2 महीना कोरोना के 2-3 महीना बाद बनि जेतै, शायद वो अपना आप के महानगर में सस्टेन नहीं कर सकता और हुनका पास कोनो ऑप्शन नहीं रहतनि, हुनका शायद गाम वापस जाबऽ पड़तनि। ओहिसँ ऊपर अहाँ देखियौ कि जे विदेश में एखन इंडियन छै ओहिमे से बहुत सारा लोग के बैकवर्ड पलायन करऽ पड़तै। ओ जखन वापस एतै इंडिया में, ओ स्किल्ड छै, ओकरा लोग लेतै, ओकरा इंडिया में नौकरी भेटतै। तऽ ओ स्पेस में जे हमर उच्च निम्न वर्ग अइ, उच्च मध्यम वर्ग अइ, ओकरो जे छै से डिस्प्लेसमेंट हेतै। कहऽ के मतलब छै से जेना लागि रहल छै एखन, भगवान नहि करे कि एना होय, लेकिन लागि रहल छै जे लार्ज स्केल डिस्प्लेसमेंट जे छै से डाउनवर्ड हेतै और आदमी के 1-1 ग्रेड 2-2 ग्रेड जखन एखन ओकर स्थिति छै ओहिसँ ओकरा नीचा आबऽ पड़तै। एहि स्थिति के केना सम्हारल जाय, एहि स्थिति के केना कयल जाय, ओ एक हमरा सब लेल एकटा चुनौतीपूर्ण कार्य। ओहिमे जे छै से सबसँ महत्वपूर्ण चीज जे छै से हमरा सबके ई अइ कि जे एखन पैकेजेस देल गेलैए ओहिमे अहाँ देखने हेबै कि ओहि पैकेज में सबसँ बड़का जोर जिन जे चीज पर देल गेलैए ओहिमे से कोन चीज हमसब एडेप्ट कऽ सकै छी मिथिला के परिप्रेक्ष्य में। ओना तऽ बड़का बड़का बात केनाइ बहुत आसान छै जे फैक्ट्री लगे, कल लगे, कारखाना लगे, जे एखन तक नहि लगलै तऽ एखन कोरोना के बाद कल कारखाना लगनाइ जे छै से एकटा मुश्किल काज हेतै। ताहि दुआरे जे छै से आवश्यक छै जे हम ओहि चीज के पकड़ी जे हमरा लेल सस्टेनेबल अइ, जे हमरा लेल चलि सकैया, ओहि चीज के पकड़नाइ हमरा लेल जे छै से बहुत आवश्यक छै। ताहिमे सबसँ पैघ चीज छै जे नया स्कीम्स आबि रहल छै खेती के। सबसँ बात छै अहाँके गाम लोग के वापस आबऽ पड़तै, गाम में एडजस्ट हुअ पड़तै, गाम में रहऽ पड़तै। गाम में जे रहतै तऽ गाम में एहन कोन चीज छै जेकरा तरफ ध्यान देल जाय और मिथिला के परिप्रेक्ष्य में जे हमरा वो सस्टेन कऽ सकै, हम पोस्ट कोरोना में जे छै से मिनिमम प्रॉब्लम हमरा क्षेत्र के हुए और हम जे छै से आगू बढ़ि पाइ। अहाँ सब देखने हेबै जे पिछला किछु दिनों में मिथिला में जे रोड कनेक्टिविटी भेलैए ताहि दुआरे मिथिला आब एकटा कॉम्पैक्ट यूनिट जे छै से बुझाइ छै। पहिने दरभंगा से सहरसा जायके हुए आदमी के तऽ ओ नदी पार केनाइ और ओकरा जानकी एक्सप्रेस जेनाइ कते 12 घंटा 14 घंटा 18 घंटा लगे ओकरा सहरसा जायमे, आइ अहाँ 2 घंटा में सहरसा पहुंच सकै छी। तऽ एक तरह से ई रोड के जे नेटवर्क छै से मिथिला के एकटा कॉम्पैक्ट यूनिट जे छै से जियोग्राफिकली बनेलकैए, से अपना आप में जे छै से एकटा फर्क छै। ओहि फर्क के मद्देनजर रखते रख कऽ जाहि वर्ग के लेबर छै ओहि लेबर के हम केना इस्तेमाल कऽ सकै छियै एग्रीकल्चरल वर्क में। और एग्रीकल्चर में तऽ बाकी चीज छैहे, लेकिन जाहि चीज पर हमरा लगैया कि एकटा चीज हमरा फोकस करबाक चाही एकदम बिल्कुल पिन पॉइंटेड, ओ छै फिशरीज। मत्स्य पालन में अहाँ देखने हेबै जे ततेक ज्यादा चेंज भेलैया कि काफी सालों के बाद एकटा पहिला मिनिस्ट्री जे छै से बनलैया भारत सरकार में फिशरीज के पिछला 2 साल बाद। और एखनो जे छै से ओकरा पे जतेक इन्वेस्टमेंट सरकार कऽ रहल छै तकरा देखा लेल जे छै से अहाँ ओकरा कहि सकै छियै जे एकटा ब्लू रिवोल्यूशन कहै छै फिशरीज के चेंजेस के, ओ हम आनि सकै छी यदि हम बहुत फोकस ढंग से फिशरीज पर करी। किया जे ओ हमारा शुरू से हमर जे हमरा ओतऽ भेल रही, हमरा अनुभव अइ, हमरा ओतऽ जे छै से बहुत वाटर बॉडी छै, हम नया वाटर बॉडी बना सकै छी। मतलब जेना अहाँ जनै छियै कि हमरा सबके फ्लड अबै छै नेपाल से, यदि हम पहिने से जे छै से बहुत सारा वाटर बॉडी तैयार कऽ के राखी ओहि वाटर के हम रिटेन कऽ सकै छी, ओहि वाटर में जे हम फिशरीज के काज कऽ सकै छी। तऽ फिशरीज के काज केला के बाद ओकरा सस्टेन करऽ के जे छै से आवश्यकता छै। ओहि आवश्यकता में चाहे हम दोसरो फिशरी से रिलेटेड जेना काज छै जे हर्बल मेडिसिन के कऽ सकै छी, हॉर्टिकल्चर के कऽ सकै छी, जानवर पालन, मत्स्य पालन, ई सब चीज हम कऽ सकै छी। ओहि सामान के मार्केटिंग के लेल हमरा आवश्यक है कि ओकर भंडारण स्टोरेज के लेल जे छै से हम ओहि पर ध्यान दिए। और स्टोरेज जे छै से तकरा लेल जे छै से कोल्ड स्टोरेज जे छै से लार्ज स्केल में मिथिला के विभिन्न जगह पर जे छै बने, से हमर सबके सेकंड फोकस हेबाक चाही। और ओकर बाद ई जे हमारा फिशरीज है तकर हम जे छै से मार्केटिंग केना कऽ सकी सस्टेन करऽ लए, ओ हमर एकटा मार्केटिंग के चेन सप्लाई जे ओकर एकटा पूरा विस्तृत तरीका छै ओहि हिसाब से हम केना करी, ई एकटा हमरा लगैया कि एकटा जे सस्टेनेबल फोकस चीज छै ओ हमरा फिशरीज पर जे छै से फोकस करबाक चाही। दोसर चीज जे छै से हमर जतेक लोक सब निम्न मध्यम वर्ग के छथि या उच्च मध्यम वर्ग के छथि, बहुत सारा लोग जे छै से एजुकेशन के फील्ड में बहुत ठुमा छथि, ट्यूशन छै, ई छै, ओ छै, बहुत तरह के छै। और आइ अहाँ देखलियै और एखन हेतै कि पूरा के पूरा जे पढ़ाई छै, शिक्षा छै, ओकर तरीका बदलल जा रहल छै। 70% 80% शिक्षा जे छै से ओ वीडियो पे हुअ जा रहल छै। ओ जे छै से 1 to 1 बैसऽ वाला जे शिक्षा के पद्धति छै, हमरा लगैया कि ओहिमे निश्चित रूप से जे छै से परिवर्तन हो जा रहल छै। ओहिमे परिवर्तन के हमरा सबसे कारण हमरा लागल कि जखन कोटा में जे करीब 20 लाख स्टूडेंट रहे डिफरेंट स्टेट के, ओ जखन आबऽ लए मतलब हंगामा भेलै कि बस चाही, ट्रेन चाही, ओकरा बच्चा सबसे जे बात भेलै, मेजोरिटी ऑफ बच्चा और ओकर अगर जे गार्जियन छै से पूरा सामान लऽ कऽ ओतऽ के घर खाली कऽ कऽ आबि गेलै, अब हम कोटा वापस नहीं आएंगे। कोटा अहाँ देख रहल छी जे कोटा के की बड़का फेनोमेना छै, हम सब बुझि रहल छियै कोटा केना डेवलप केलकै, एकटा कोचिंग इंस्टीट्यूट के एकटा माध्यम बना कऽ कतेक पैघ ओकर जे छै से डेवलपमेंट भेलै। आइ कोटा में एकटा जे छै से बड़का वैक्यूम हुअ जा रहल छै। ओहि वैक्यूम के की हमर सब जे टैलेंट है ओ बिहार मिथिला में कतौ जे छै से हम ओकरा फिल कऽ सकै छी टेक्नोलॉजिकली, कि हम एहन एकटा नेटवर्क कऽ सकै छी जाहिमे हमर लोक सब जे छै से मेडिकल के कोचिंग, इंजीनियरिंग के कोचिंग, 10th 12th एकर पढ़ाई या बाकी जेना दोसरो इवन यूपीएससी के तैयारी, आईएएस, जेना हमसब एतऽ एकटा संगठन बनेने छी national association of civil services, जाहिमे बहुत सारा जे आईएएस के तैयारी करै छै लोग, ओकरा सबके एग्जाम लऽ कऽ पटना में ओकर सबके क्लास होइ छै, फेर जकर बाद ओ कम्प्लीट करै छै तऽ हमसब ओकरा मॉक इंटरव्यू करबै छियै। मॉक इंटरव्यू करा कऽ हमसब कोशिश करै छियै कि मैक्सिमम जे छै से अपना मिथिला के, ओहिमे बिहार के जनरल देखै छियै लोग आबैया, ओहिसँ फर्क पड़लैया 3 साल में जे संख्या घटऽ लगल छलैया, ओ घट संख्या फेर से जे छै से आगू जाय लगलैया। तऽ ओहि ओहि ई जे शिक्षा के जे एकटा हमर एकटा नेटवर्क अइ कि हम एकटा alternate mechanism through video conferencing एकटा प्लान्ड संयोजित ढंगसँ हम की प्रदान कऽ सकै छियै मिथिलासँ, ई हमर जे छै से एकटा सेकेंड फोकस हमरा हिसाबसँ जे छै से हमरा सबके हेबाक चाही। जे हम एक दूटा चीज एहन छै जाहिमे हमरा बहुत ज्यादा मेहनत नहि करऽ पड़त, कनिक यदि हम ओहि तरफ ध्यान देबै तऽ हम ओकरा जे छै से बढ़िआँ जकाँ कऽ सकै छी, सुनियोजित जकाँ कऽ सकै छी और लार्जर मार्केट के जे छै से हम ओकरा पकड़ि सकै छी और ओकर बाद फेर जे छै हम आगू देख सकै छी। ई दूटा चीज के फोकस केला के बाद जखन अहाँ देखने हेबै जखन एमएसएमई पर जे छै से बहुत जोर सरकार के छै आ ओकर डिफिनेशन बढ़ा देल गेलैया, जे माइक्रो के जे लिमिट रहै ओकरा बढ़ा कऽ जे छै माइक्रो स्मॉल मीडियम सबके जे छै से लिमिट बढ़ायल गेलैया। ओहिमे जे छै से कतेक एहन यूनिट छै जे मतलब खाद्य ओकरा कहै छै फूड प्रोसेसिंग, फूड प्रोसेसिंग से रिलेटेड जे आम के छै, लीची के छै या बाकी जे हमसब हर्बल खेती ओकर बात कऽ रहल छी, ओहिसँ रिलेटेड कतेक छोट प्रोसेसिंग यूनिट जे छै जकरा हम एस्टेब्लिश कऽ कऽ ओकर मार्केटिंग कऽ सकै छी, ई जे छै से हमरा ओहिपर जे छै से फोकस करऽ के आवश्यकता पड़ि सकैया और ओहि तरफ जे छै से हमरा सबके ध्यान देबऽ के आवश्यकता हेबाक चाही। ओकर अलावा जे छै से चूँकि मैक्सिमम टाइम लोग जे छै से एखन घर में रहते, मतलब सालों साल जे छै से लोग ताबे तक बाहर नहीं निकलते जाबे तक कि पूरी तरह से जो निश्चिंत नहीं भऽ जेतै हमरा बाहर निकलला से हमरा जान पर खतरा नहीं। तखन जखन ओ वर्क फ्रॉम होम वगैरह सब अहाँ जानते हेबै, सुनैत हेबै, ओहिमे जखन पूरा आदमी घर में बैसल छै तऽ दोसर चीज एकटा थर्ड चीज जे छै से बहुत ज्यादा हमरा सबके आराम से कऽ सकै छी ओहि फील्ड में इंटर, ओ छै एंटरटेनमेंट, मतलब आर्ट कल्चर ये सबटा जे छै से वीडियो फॉर्म में, माइक्रो फॉर्म में, टेक्नोलॉजी के इन्फ्यूजन से कते चीज हम दऽ सकै छियै, ओ एकटा जे छै से हमर सबके सॉफ्ट चीज जे से हमर सबके एकटा वैल्यू भऽ सकैया जकरा में हम जा सकै छी। तऽ ई सब एहन आस्पेक्ट छै जकरा बारे में हमरा सोचऽ के आवश्यकता है। यदि एखन हमर सबके माइंड सेट ई नहि चेंज करत कि पोस्ट कोरोना जे छै से दुनिया ओहन नहि रहतै जेहन छै, नंबर 1। नंबर 2 कि जे लोग हमर प्रवासी बाहर में छथि हुनका जे छै से वापस बहुत लोगों के आबऽ पड़तनि, गाँव में रहऽ पड़तनि, मिथिला में रहऽ पड़तनि। तऽ यदि ओतऽ रहऽ पड़तनि तऽ हुनकर सस्टेनेबिलिटी केना हेतै, केना हुनकर जे छै से आगू बढ़ता, ओकरा बारे में हम सोची। और बजाय के हम पैघ पैघ बात करी कि कल कल कारखाना बनि जाए, एते साल से नहीं बनलै तखन तुरंत नहीं बनतै, हम ओहि चीज के पकड़ी, ओहि फील्ड के पकड़ी जकरा हम जल्दी और आसानी से जे छै से हम ओकरा सस्टेन करा सकै छी और लार्जर पॉपुलेशन छै मिथिला के तकरा हम ओतऽ सस्टेन करा सकै छी। तऽ एहि चीज पर हमरा जे छै से फोकस करबाके आवश्यकता है। तऽ इएह मुख्य बिंदु रहै जे हम चाहैत रही कि जे पर अहाँ सबसँ बात करी और ओकर अलावा यदि कोनो प्रश्न हेतै या कोनो चीज हेतै तऽ हमसब आगू एकरा डिस्कशन के बढ़ा सकै छी। धन्यवाद।